केना धूमधाम से चढ़ा देता के साथ गाँवो समाजके देखते हमरा चढ़ल जाय पर पंचायती करै छी पर पंचायती पर बैठे छी केला खबर बेटी ना झुट्टाके खाना बनबैके नाटक करैए घरमे कोनामे घुसलियै ओ छौड़ाके फोनो आयल छलै हमरा लेटो होइए घरियो अरे नहि भेल बर्तन मजल किया हैत कि नहि हैत हाँ भौजी सुनू ने की भऽ गेल दूगो बर्तन जे छै से धो ने जल्दी हम खाना बनबै छी भौजी हमर सहेलीके फोन आयल छलै बुझलियै हम आबै छी कतऽ अहाँ जाइ छियै कतऽ अहाँके उड़ल प्राण रहैया हाँ हमर संगीके फोन आयल छलै तऽ नहि चिन्है अहीं छियै। टा के संगी और दुनिया में ककरो संगी नहि छै अहाँ मजलियै ने दूगो बर्तन हम तऽ ओते बर्तन मजि कऽ हम राखिए खानो देलियै। बनाबी बर्तनो धोई झाड़ुओ लगाबी अहाँ जन छियै कै आदमीके खाना बनबै छियै बड़का खाना बनबै आ छियै ये पाँच आदमी दूगो सात बर्तन- आदमी खाय वाला छियै तऽ की काम करबै सब मिल कऽ नहि दूगो रोटी खाइ छियै कहै छै सात आदमी दूगो रोटी अहाँ ने खाइ छियै आओर लोक की फूले सुनै छै तऽ अहाँ दुनू बर्तन माजि लिअ हम आबै छी मतलब हम अहाँके की अहाँके नौकर छी की बाप नौकर आनि कऽ देने यऽ अहाँके हँ जे हम सबटा अहाँके कऽ कऽ दी नहि हम आबै छी खाना ताना अरे देखू बनल तऽ कतऽ भागल जाइ छियै ऐ, हँ? खाना बनलो खाना नहि बनलै दू आदमी जे छियै तऽ कीर्तन करैत रहै छै दुनू कीर्तन हम नहि करै छियै देखियौ ने बर्तन माजि कऽ चलि गेल सब हमरे कहू एक बेर बहिनके कहै छियै आगे एतऽ जे तू जे कोन कथी सहेली आबि गेलै यौ कोन सहेली कतऽ जाइ छियै आब एखन? एहि हम दुपहरिया पिंकी से मिलै लए जाइ छी पिंकी आ पिंका करैत रहै छै भरि दिन एहि दुपहरिया मे खाना के बनेतै बजबै छै हैं? भौजी बनेलकै अच्छा के भौजी बनेतै ठीक छै कम से कम बर्तन तऽ तू हाथ बटा हम दही बर्तन माजि देलियै भैया दूगो बर्तन भौजी आनि कऽ घरसँ हमरा राखि देलकै हन। अच्छा, राखि देलकै नहि पड़ोसी से आनि कऽ राखि देलकै झूठे के बर्तन गन्दा कऽ कऽ दऽ दैया हमरा माजै लए अरे तू कह की चाहै छी मतलब हैं? हम नचाबै छियै हम झूठे के हम गारि पढ़ै चल छियै घर। मारै छियै चल नहि भैया हम आबै छी चल घरमे की अपन बर्तन धोइ कऽ तखन नहि हम बर्तन नहि धो हमरा नहि लेट होइया नहि धोबै नहि अहाँके कथी पढ़ऽ मे लेट मोन लगैया नहि अहाँके चल, घरमे काज चल करऽ के मोन लगैत रहैया तऽ कथी करब पहिले हमरा सुनू ने, कोन ऑफिस जाइके छै जे लेट होइ छै हँ तऽ हमर संगी से ने जेबै बाजार संगी जेबै अहाँके काज देत कथी बाजार से की लाबऽ के छै बाजार से ने बाजार जेबै लिपस्टिक लेबै हँ तऽ हम आनि देबै हमहूँ जा रहल छियै बुझलियै अखन लिपस्टिक आबि लिपस्टिक अथी के कोन एतेक छै जेतै। ठीक छै कोनो बात नहि आब होइ छै बार बार छै तऽ लिपस्टिक अथी की करतै तऽ हमर वला लगाबिते छै तऽ की करतै अहाँ वला लगबै छी अहाँ तऽ कथी छील भेलै के कथी राखि दै छी। मंथन कऽ रहल छथि मंथन कऽ रहल छै दू दू टा आदमी छै घरमे एखन तक खेनाइ नहि बनेलक बाबू हम आबै छी कहाँ से हम अपन संगी पिंकी से मिलबै की भऽ गेलै ओ ओकरा से ने कनि बाजार जाइके छै कुछ आब देखी, सामान खाना ना बना ली हँ बना लेलियै हँ वएह बना कऽ राखि देलकन खा लीहे देखी कोई खाना नहीं बनले हन नहि भाइ बाबू बनल छै हाँ, जाके एक देखियौ अखन ने। नहि बनलै हन। बाबू बर्तनो माजि के राखि देलियै हमरा देखै छियै सुनू। दूगो बर्तन हम भौजी देखै छियै बर्तन। एक करली? दूगो दूगो बर्तन छै कहलियै भौजी के माजि लेबै आबै छी बस संगी ये तो बेर बेर के छोरी लग के ले जात रहै छै गे बाबू आइ जरूरी काम छै बहुत लिपस्टिक आनै लए जाइ छन लिपस्टिक बता। चुप किया आ जरूरी है बाबू आइ लिपस्टिक के बहुत नहीं जरूरी काम छै अखन सुबह बार लिपस्टिक लगे है तू सब तांडव करबी की भेलो के भागत जो नहि किछु हम आबै छी भैया देखै छै? आबै छी। बाबू आबै छी पाँचे मिनट लट लट छोरिया करे लट लट नहि करै छै बुझला एकर जे छै बियाह दान करवा नहि पढ़ऽ मे मोन लगलै नहि घरके काज करै छै एखन तऽ खाना नहि बनलै की तोरा मन बैठल छियै आँय खोजिए रहल छियै मिलते लड़ि बढ़िया लो अपने में ठीक छै ने एक अपने में लड़ि लो हर गाड़ी की कर जब हाँ? कोई कहै लड़का अरे ओहो दिन गेलै घाटा आँय घर में नहि हर लेन घड़ी देन अठारह पटलै तब ने बजल भाग गेलै छौड़ी चलि गेलन बेटी चलि गेलन भागि गेलन सामने में एकर भेलन जी डंडा लऽ कऽ दू डंडा दिए खींच कऽ की करियै आब जवान जहान मारबै नीक लगतै हँ तऽ नहि तऽ हमेशा जवान जहान कोनो ने कोनो बहाना से जवान जाइत जहान रहै। को मारथिन नहि आ मुँह काला कऽ के कतऽ चलि और गेल तखन गाँव मारथिन। समाज हे मुँह गया लबत हँ, कथी के मारब से तऽ कहै मुँह में छी। जाबै छै सब सहिए मजनू के कहै बात छी। ओना देखी तऽ एक तरह से सही है हमरा खाली हम हर बुझै घड़ी छी। खाली अथी करैत हाँ तऽ रहै छै। पक्षला पक्षला कनिया के हमर पक्ष नहि बुझलो लिअ ने? केओ हम अकेले काफी हैं? छी बेटी उ तऽ ऊपर का ज्यादा काज विश्वास छै आब ज्यादा बेटी पर उधर नहि। उधर हँ से तऽ ठीक हम नहीं अकेले होई काफी ठीक छी ठीक छै ने हम सहिए हम बात मानै करै छी छी बात छोरिया आबे है आज से बाहर तारा नहीं जाती हाँ आब पिंकी आके दिन जमाना खराब है। बुझल नहि छै ओ सब छोरी के बारे में मालूम है पता हैं? औ जरूरी नहि छै कि गलत के साथ में रहै छै तऽ हमहूँ गलत भऽ जेबै बुझल अहाँके अरे बड़ जरूरी विश्वास नहीं है यऽ ने, लेकिन जहिया हैत कतेक ने, के तहिया कतेक के मुंह बंद कऽ देबही आ ओकरा जहिया संगे हेतै तहिया बुझतै हमरा कोन ओहन तऽ नहि हमरा बेटी पर तऽ देखै छऽ? भरोसा है देखै कि हमर छऽ केना बेटी बजै एहन नहि हँ बड़ नीक बेटी छनि बड़ नीक बेटी छनि तऽ हम खराब छी खराब खराब नहि वाला कहै बात कर। जहिया हेतै ने तहिया हमरा नाम कुत्ता पोसि लेती ठीक छै ने ई तऽ दुए नहि हँ केहन छी ऐ, ल चाय बनाउ बन बनाउ। चाय बनाउ एकरा सबके एखन तऽ खाना नहि बनाउ भेलै नहि किछो होइ छै खाना अरे बनेबै हम आगि तऽ लग झगड़ा लड़ाई हरदम करबही तऽ केना होतै केना होतै आ एतऽ चलियो ने नैहर हैं? बनाबू दुइये किया कप चलि अगर नैहर जाब भेज दह। किया चलि जाब नैहर नैहरे जाय दुआरे छियै एतऽ जे खटै छी अरे तऽ अपने मे केला झगड़ा करै छियै? नैहरे दुआरे जाय दुआरे हमेशा तन अब भेलै नया उमंग छै हैं हैं? हमर जवान नहि छै नया उमंग हम नहि छियै जवान। ई तऽ आब अहाँके बियाह दान भेल। ओ दाँत पर मट्टी अहाँके डाल न, सासुर मट्टी ये। डाल न। अहाँ तऽ काम धंधा करबै। लोक के देखियौ सासुर में कतेक लोक के मार होइ छै, दान हाँ, होइ छै, आब ई कतेक ध्यान रखी नहि, छोड़ी अहाँके गेलै तऽ कते देर जिम्मेदारी में एतै बुझली, ज्यादा देर और बाहर रहनाइ। ध्यान राखि कऽ किछु नहि कऽ लेथिन, ठीक छै ने? हमर बात कहबै ने तऽ अहाँ सब कनि मिरचाइ लागतै। मौगी मुड़ार छियै, कनि अहाँ सैत के हमरा रखबै जहन से, हम रहतै बाप हमरा कते सैत सैत तखन ने। मियाँ रहितै तऽ एगो बात छै। हम किछु कहै छी तऽ उल्टा जवाब दै छनि, बेटा फुटे उठै छनि, ई फुटे उठै छै, तऽ हम की जो करबै? खाना बनोगा बुझले, खाना बनाबऽ सब बज्जर गिरा देबै आगि धरि। बनाउ आ नहि तऽ चाहिए कनि लाउ पहिले। आइ चाल पर यदि मारबै तऽ तू कभी एखन मारै मारि छै। देखो नहि बनतै अरे एखन कते चाय। मारपीट नहि केने छै छै, हम तऽ दूध। घरमे घुरा के करबै आइ झगड़ा लड़ाइ घर पर सोचैत रहै छल। तऽ देखा, हम तोरा बात कहि रहल छी, एकर बियाह दान करवा देबै, बुझल ने? कते दिन जे छै झगड़ा करैत रहबै घरमे? नेगराज के कहलियै हन, बात चलि रहल है बुझली, बात चलि रहल आ छै। बात फाइनल होय तऽ हम हँ, बता की केना लेन बियाह देन के दान इस करबै से पहिले ये कहियो उड़ि जायत। कहलकै ने हम तखन जाइ छियै बुझबै अहाँ पूछि के सब। बता ये कन्या सुनू। हँ। देखियौ की एक की नेंगरा नहि कहू है? हँ। तो नेंगरे के जे भाई है ओकर सार है, कहलकै बड़ बढ़िया है। और बड़ तऽ नीक ठीक है। छै, लेन देन के बात कर हक तऽ अरे फेर लेन ओहि देन के सब बात पैसा करबै तऽ से नहीं हमरा पहिले पास एक में। बेटी से तऽ पूछथुन। बेटी से एहिमे पूछे के कोन बात है? अहाँ बेटी उल्टे से जवाब पूछते दै छी। बेटी से पूछते। हमर जवाब उल्टा ओहि लागै छै छौड़ी ने के कहबै नया हेतन तऽ ककरो जवाब। बेटी कहते हम नहि करब बियाह। ठीक पूछि छै के कखनो कहबै। काल के आज मना करै छै मसून छै। हँ। कहनी ई देखियौ, छलै ने जे ई बाप कहै के बात छियौ, नहि कहनी मानती, लेन बात देन नहि मानती। जादे मांगते कोई दिक्कत जे नहीं है। हम कहै छियै, आब दऽ के कहै छियै बाप बाप भाय के बियाह कऽ देत, हमरे कनी चढ़ै छै। ये ओनाहिते कहै छै सब बुझलियै कहै ने? हम हमरा बे बच्चा लेबर लेबर के बाबू देखा देते। हँ तऽ ठीक छै, तऽ जहिया हमरा जायब- देत रह। जहिया खाना बना। हेतन ने तहिया हमरा केओ हौ पुछतै। की लगे बाप चाय लऽ के आउ। कहि दै छी अपन दिलके बात। भौजी। हँ। कतऽ छियै? भरि दिन घरेमे घुसल हँ रहै ये छी। भरि दिन घरेमे घुसल घुसल छी, काम करै छी, अहाँ जकाँ नहि बैस कऽ आराम करै छी, घुमन करै छी। हँ। भौजी सुनू ने, बैठू ने। तऽ की बैसब, की कहै छी? बैठू ने। हमरा अहाँ जकाँ रहत तखन ने बैसब, की बात? बैठू ने भौजी, हमरा पैर दुखा गेल। पे हँ, घुमि कऽ एलहुँ टहलानी मारि कऽ तऽ किया नहि पैर। भौजी सुनू ने, एगो बात कहै छी। भौजी हम एगो लड़का छै ने, ओकरासँ प्यार करै छी। सुनू ने, ओकरेसँ हम शादी करबै। बाबू भैयाके कनि कहियौ ने, मना लियौ। लाज लिहाज नहि होइए ओकर बाबू भैयाके जे कहबै? हम तऽ पहिलैए कहै छलियै बूढ़ बौराके मनसाके जे कतहु नाक कान कतहु कटाके आयब से। भौजी हम नाक कान कहाँ कटलियै? हम तऽ अहाँके समाज कहै छी ने, ओकर लड़का ई हमरा गाँवके समाज खुलले कहाँ छौ। भऽ जायत? बाहरमे रहै चाय पिलाइ। अरे बाप रे बोले बाप। कन्या चाय बाप रे। बना चाय। कहलियनि दूध नहि छै, दूध अनलखिन? अब तक हाँ? हम तऽ बुला गेलियै दूध के बारे में। हँ तऽ नहि बनलै चाय। आ कथी बैठ के हियाँ कऽ रहल छी? हमरा बेटीसँ पुछथुन ने, हम भेलै? जे कहै छलियनि तऽ हमरा बातके विश्वास नहि होइ छलै, आब पुछथुन ओ बेटी। ज्यादा ओ खर्चा कऽ के आबि गेल रहथिन, इएह बात होतै। हँ तऽ बेटीसँ की पुछथुन। सब लेलियै सामान? बाबू सामान किछो नहि लेलियै हँ। देख छ। बाबू सुनू ने। हाँ। अहाँ कहियौ हमरा तऽ नहि। बाबू। कथी कनकी मटकी करै छी? हम एगो लड़कासँ प्रेम करै छी। देखा ना। बुझलियै? हम ओकरेसँ शादी करबै। बाप रे गे के ओ लड़का ई के गाँवके शरम नहि होय कि छियै। बाप एहन बात कहै छी? ओ बाहरमे रहै छै। बाप जहन रे कहै छलियनि कि हमरा पूरा भरोसा छल कि तू एहन ओहन नहि होबी। जहन कहै 10 दिनमे छलियनि चलिओ जेतै। तखन तऽ हमरा देखै बातके कोनो विश्वास नहि आब भेलै ने। ये कनिया अहाँ तऽ सहिए कहै छी, ये शरम नहि होय हो एहन करब करे, शरम नहि भेलौ? आइ आजादी जते छोड़ने छलै ओते तू माथा पर बाबू चढ़ि गेल। हमरा अपना शादी नहि करबै तऽ हम भागि जायब, मरि जायब, किछो कऽ लेब। तऽ मरि जो, मरि जो, मरि जो। लाजो लेहाज अखने मारि देबो। लाजो लिहाज छै कोनो? बाबू आ ताबू करे छल कोनो लाज चहरि लिहाज के छै? बस जरा बड़का तीर मारि के नीक भेल। तीर मारि के नीक भेल बाबू। चाय बनलै? आइ मनसो तऽ नीक भेलै, मनसो हँ, ज्यादा चाय। सुतै छलै ने, नीक भेल। अहिया दूध में हम चाय। नहि कथी भेलै? दीदी बनेला। ऐसा भी मारै छै ने? मारू हमरा, मारू ने हमरा, मारि अरे ई पूरा चाय तऽ हेरा देलको छोड़िया छोड़िया। अरे चाय हरा देलकै तऽ फेर से बना ले। बनवा ले। हँ हमरे मारू। इज्जत हमही फिर जाए ना काज एक छियै। बार मारू ने। इज्जत चल जाए दोबारा नहीं आबी, बुझली ने? हमही काज इज्जत इज्जत छियै। मत बात के घुमाबऽ नहि। बाप रे, जहिया कहै पूछी अपना छलै बस से, पूछी। तहिया केहन लागै छल? गे जो गे, चाय बना जो। चाय बनाउ गऽ, चाय बनाउ गऽ, जखन कहै छलहुँ जे एमहर नीच ऊँच कऽ कऽ बहिन आयत तखन कते कर छलै सएह लिअ। कथी बजै छै यौ? छौड़ी कोनो छौड़ा से फसल बुझली गरम सब के गे कथी कहै छौ, कथी कहै छौ? जहिया हम कहै छलियै तहिया हमरा ठीके कहै छै बाबू, हम केना छोड़ासँ शरम नहि बहुते होइए, प्यार केना? करै छी। हम ओकरा लाज बिना लिहाज नहि नहि, ठीक है, लाज लिहाज तैयो नहि। इम्हर आ, इम्हर आ। हँ? बच्चा इम्हर आ ने गे। घुमै लेल पिंकी आ संग तू अखन कतऽ गेल छलियै? जाने होइए भाई। कतऽ गेल छलियै अखन? हम ओकरेसँ मिलै लए गेल छलियै। अच्छा। तखने बता। झूठ फूस के कहै छै पिंकी आके? तखने हैं? कहलियै सब हमरा खाली मारै छै गरियाबै। के छै छौड़ा? नीक होइ छै। छोड़ा ई गाँव गामके नहि छै, छोड़ा बाहर रहै छै। के नाम गाम छै ने, के छै? ओकर बेटा छै। देखै छ। ककर बेटा? लब डंडा ला, डंडा ला। मारि गर्दन जाके। के छै? नाम कथी छै? हैं, कहिया से की केना चलै छै? टुनुमा छै। टुनुमा छै कतऽ के छै? बाहर रहै छै, एतऽ नहि कतऽ रहै छै। कोन गाँव के गाँव के छै से कहियौ ने, से कहियौ ने कोन गाँव कते के छै। कहिया से चलै छै चक्कर? एक साल से। देखै छह? नीक भेल मतलब अहाँ सब एक साल नीक से- भेल। मारू अते जे कहै कि हम जाइ छी मिले ला पिंकी के संगे आ छोरा के संगे पिंग पोंग। रहै रहत अहाँ पर नहि रहत। मतलब एक साल से तू हमरा सबके बेवकूफ बना रहल छै हैं? हम तीन आदमी पागल छियै। हम भौजी कहै तोहर घूमे जे फिरे कहै छलौ तऽ हम ओकरा जर मारै जवानी छलियै, घूमे गारि बात दै छलियै। अगर अहाँ ओकरा सबसँ पागल शादी तऽ नहि हम करबै तऽ अहाँ छी। सब मरि पागल जायब। तऽ हम छियै, ठीक छै ने? हिनका सब मरि जो, मरि जो, मरि जो। मरि जो। नहीं मारही ना रे, मारही ना। मरि जो। जहिया हम कहै छलहुँ अहाँ मरि जेता सबके, ने हैं? नीक एक साल भेल। पहिले मरि जेता तते देर तऽ हमसब खुशी सब जीतू। गे ऐसे बनिया छोरा जोरे भाग जैते हम बुझती हमरा केहन बेटिए छै, नहीं बुढ़ोरा केहन बेटिए छै? नहीं। हां इज्जत पर आप दे तोरा ले। घर में लके आया। तोरा ले तोहर बाप जे छौ अते मेहनत करै छौ, भाय अते मेहनत करै छौ, भौजाइ अते मेहनत करै छौ। भौजाइ के किछो नहि करै सोचने रहे कि भौजाइ के धूमधाम से तऽ अपना नामे बेटी के हैं? बियाह करब, जे गांव में केओ नहीं देखने केने होतै छियै। तेहन करब। आइ, हैं? दिमाग नहि छौ गे हैं? मोन तऽ खकड़ी के सीधा एखन छोरा घरे पर छै। घरे पर छै तऽ जन जन तऽ की करियै? घरे पर छै तऽ की करियै? मिठाइ लऽ कऽ जइयै हैं? घरे हमरा पर ओकरा से शादी करा दियौ। शादी करा दियौ। नहि तऽ हम मरि जायब। जहर गे, मार एहने जायब। बात जहर छै लोक सब कहिते मरि जायब। हमरा हमर बात हम मानु। लड़का खोजै ठीक छै ने, छलियै, करै खोजै जाय छलियै तो। करबै क्यों बियाह? आइ, करबै क्यों तोरा बियाह? आ न जाने कोन जाइन पाएत है की है। आइ, केहन छौरा के छै गे पूछै छौ? जात पात कोन छै? अपने के छै अलग के छै? के गे? अलग जात छै। देखै छी, देखै छी, मार दह, देखै छी। मार दह हैं? हैं? मार शरम लिहाज कुछ नहीं देखत बता। प्यार में जात पात थोड़े देखल नहि देखल जाइ छै गे, प्यार में जात पात नहि देखल जाइ छै हैं? हमरा आ बाप के जे छै खानदान में आँखि नहि आइ खायल तक होइ छौ एहन कोइ- हैं? दोसर के एहन आँखि कोइ- खेबही आ माय बाप के जे आँखि नहि खायल होइ छौ। एखन ना, रस्सी लाओ, रस्सी ये लाओ। हाल में जात पात नहि देखल जाइ छै। मार मार दिए दह, छोरिया के। मार दह, आब रस्सी जा आनै मार छै, दह। रस्सी जा। जात पात नहि देखल जाइ छै एकरा, जात पात नहि देखल जाइ छै। अपने हल्ला तू माँ सुन, एकरा मार दह, हम दोसर जात से बियाह नहि कराबऽ चाहै छी। हमरा खानदान में आइ तक कोई एहन नहीं केलक। राजपूत छै। गे राजपूत रहे पातपूत रहे हमरा से की मन मतलब ये हैं? या ब्राह्मण दोसर रहे। दोसर जात से हम कैला बियाह करिए? आ ब्राह्मणे रहतै तऽ करा देबै प्यार कऽ के एथिन तऽ। दोसर जात से बियाह करते हैं? छोड़ि दियौ, नहि मारियौ, बुझलहुँ ने? नहीं तऽ की करबै? पूजा करिए, पूजा करिए हैं? खैर, खैर। की करबा कहो? हम तो कहै छियौ मारि दह, आ नहि यदि करबाबा के छौ तऽ बनाबऽ दोसर जाति के अपन दामाद बनाबऽ, पमाद हाँ, बनाबऽ, हाँ। बेटा बनाबऽ। जे हमरा मन चलल नहीं होत गांव में सब दूसर एना चलल हेतै? हाँ? एना नहीं चलल होत, एना चलल होत, एना चलल होत। हाँ छिले अरे मर दही ने के, मर दही ने। बचा बिना बेटिए से अच्छा रहा। मतलब तू की चाहै छी गे? की हम चाहै ई छी? चाहै छियै जे आब जे कऽ देलकै तऽ की करबै, मारि देबै? हाँ? तऽ दोसर जाति से बियाह करवा दिए बताउ। तऽ ठीक छै, करबो। तऽ आइ से आब तोहर की बेटा मरि गेल करबै? छौ, तोरो साह मरि गेल छौ, बुझले ने? ले कर जे करब आब से की करता कर। से कहू। कतऽ चल? करबो, करबो जे। पूरा गांव में हल्ला कर दी छोरा। अरे नहि कहते फोन, ओकरा मिर्गी आयल छै, बात सुनि कऽ आब की करथिन? हाँ, मारि देथिन, अथी करथिन तऽ अपने बेटी जेतन, अपने संतान जेतन। हाँ? तऽ की चाहै छै दोसर जाति से करबै की? आब की करथिन? एहिके अलावा हल छनि कोनो? हाँ, नहि हेतनि तऽ दुनूके भगा देथिन, मन्दिरमे बियाह करा कऽ चुपे चाप अपन जते बात। अहाँके जे उचित लगे से करू। हाँ, गे, हमरा ओझा के सएह नंबर उचित तम्बर हो? लागल। आँय? फोन फोन कर, बोला बोला जे तू छोड़ा खुश बोले रहल थोड़े है, लेकिन तू हमरा लिए मरि गेला है, आज से तू हमर बेटी नहीं छै, एना बुझि ले गेला। अब की करथिन? ना, अथी कहाँ से ला? करथिन, अथी करथिन तऽ नीक से। हमरा खानदान में आइ तक एहन कोई करम नहीं केने रहा, बुझलियै? नहीं से ही कऽ देलक। जहिया कहै छलियनि तहिया तऽ इहो हमर बात नहि बुझै छलै। सुन न। कथी? आबि गेलही? हाँ। सुन, हम तोरा तऽ कहि देलियौ अपना घर। केकरा कहि देली? अपन भौजी के। पागल छी? हमर शादी बियाह लऽ गेलै, टूट जेतै। हे, तोर शादी बियाह लागल छौ, तू एते ना करै छी तू। तऽ तोरा से कह के हमरा की मिलतै गे? मारपीट करै छै घर पे बुला के, शादी बियाह नहि करबो तोरा से, हमरा लगल है। किया नहि करबी शादी बियाह? हमरा साथ तू कहै छली प्यार करै छी, तऽ हमरा शादी किया नहि करबी? छो कहले हम नहि करबो, रिश्ता लगल है हमर, तोरा से की के हमरा किया की नहि भेल? करबी तू? इएह किया इएह नहि समय करबी? गे ऐ कथी तोरा आँय? कनको शरम भेलो? देखियौ ने की बाजै छै। बता, करगो इज्जत प्रतिष्ठा देखली रे? हम अपना बेटी के साथ से कुकर्म केला लव तब कहीं वही आज के बाद जमाना है। कथी? आइ फैसला करिए। फाइनल कर, फाइनल करू, जे छोरिया खुश है वएह में। ऐसा डा मारा लोग के कथी लए घूम रहल छी अहाँ सब? बियाह करबाबै छी बुझली। शादी तऽ कोनो कीमत पे नहि करब, हमर शादी तोहर लगल। बाप करतो, तू नहि करबी। कहियो ना करबै शादी, तुम शादी नहीं करबी। हाँ, कह ले, कह ले, तू ड्रामा कर, पहले बियाह करते जे करे तो करिया। दियो। जल्दी करो था दियो, तो फिर हम ड्रामा मनसा नहीं तो फिर देख बौआ, गांव पर मारि दफा गांव घर में हमरा हमारा नहीं इज्जत प्रतिष्ठा है। बियाह कर आ जहाँ लोग आइए, जाए आइए, दियो। चुपचाप चल जाओ। हम ज्यादा ड्रामा नहीं चाहे छी करे हमर तो रिश्ता पड़तो। लगल एकरे से कऽ लेबै, फिर एकरा छोड़ि कर जेतै। रिश्ता छोड़, हियां रिश्ता प्यार लेके। करे में नहीं सोचबी। गई। आप तो रिश्ता लागल छौ तखन तो कहलहुँ शादी नहीं अपना करब। मुँह बड़ ढंग करै छी, झूठे के ढंग करै छी। नहीं, तेरा तेरा जल्दी करू आ जल्दी जाओ तऽ चुपके से निकल जो बस। हटो, ककरो पता नहीं काम लागे खत्म। कि सब सामान। काम खत्म, डाल डाल। जल्दी कर रहे ना। 4-5 बेर सिंदूर लगाइए। सोचने रही केहन धूमधाम से चढ़ा देता के साथ गाँवो समाज के देखते हमरा चढ़ल जाय पर पर चैती करै छी, पर पर चैती के बैठे छी, केला खबर बेटी ना हंसे। बुझबै बाप भाई मरि गेल, केओ नहि यऽ छै ने। निकल जाओ जाओ। नैहरे में रह जियो ना तऽ। चारि जाओ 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 जा, ड्रामा नहीं चाहिए, चल जाओ। मन चलो।